नमस्कार। आइ हम अहाँ सबके सुना रहल छी स्वर्गीय हरिमोहन झा जी के लिखल चरचरी उपन्यास में से एकटा बहुत नीक कहानी मर्यादाक भंग। तऽ सुनल जाउ। आइ पंडित जी के आंगन में हुइल माल उठल छनि, कारण जे एक पाहुन आबि रहल छथिन, सेहो विशिष्ट लोक, दुलारपुरक चौधरी। हुनक सेवा सत्कार में कोनो भांगठ नहि होमक चाही। परन्तु समस्या ई जे पंडीजीकेँ कचहरीक काजसँ एखन लहेरियासराय जेबाक छनि। आब की हो? पंडिताइन कहलथिन, आओर-आओर ओरिऔन तऽ हमरा लोकनि सभटा कऽ देबनि। एकटा भाँटा अदौरी भऽ जेतनि, चार पर सजमनि छैहे, भटबर हेतनि, तिलकोरक पात तरि देबनि, तखन बड़, बड़ी, पापड़, तिलौरी। परन्तु भारी बात तऽ ई जे भोजनक हेतु बजाबऽ के जेतनि। पंडीजी किछु सोचि कऽ बजलाह, जखन सभटा पीढ़ी पानि ठीक भऽ जाय तखन बचनूकेँ कहबै। बजा अनतनि। 5 बरखक अछि तेँ की, बेस ढिठगर अछि। की हौ बचनू, पाहुनकेँ बजा अबनु से हेतह कि ने? कहियौन चलू खाय लेल, तखन हम तोरा लेल बाजारसँ लट्टू नेने अयबह। ई कहि पंडीजी बचनू के दुलार से चुम्मा लेलथिन आ पनही पहिर दलान पर अयलाह। चौधरीजी के कहलथिन, चौधरीजी, कहैत तऽ संकोच होइत अछि, परन्तु एहन संयोग जे आइये एकटा मामिलाक तारीख छै से हमरा 10 बजे कचहरी पहुँचब जरूरी अछि। अपने के एतय एसकर छोड़ि कऽ जायब तऽ महा अनर्गल लगैत अछि, परन्तु कयल की जाय? हम सायंकाले धरि वापिस आबि जायब, यदि अपनेक आज्ञा हो तऽ। चौधरी जी कहलथिन, नहि नहि, कोनो बात नहि, अपने अवश्य गेल जाउ। ई तऽ हमर अपन घर थिक आ धिया-पुता छैहे, संध्याकाल फेर गप हेबे करत। अपने कोनो बातक चिन्ता नहि कयल जाउ आ गेल जाउ। पंडीजी पुनः एक बेर उचिती ओ क्षमा प्रार्थना करैत झटकल कचहरी दिस विदा भेलाह। आब आंगनक हाल सुनू। पंडिताइन चारू दियादिनी मिल भानस भात मे जुटि गेली। ओसारा पर छनन मनन होमय लागल आ थोड़बे काल मे बर, बड़ी ओ तरुआक पथार लागि गेल। चारू जनी तेहन अपस्याँत रहथि जे किनको अपना देहक होश नहि रहनि। सभ घामे पसीने तर, मुँहो धोयबाक अवकाश नहि। परन्तु घरक पुतोहु करणपुर वाली कनियाँ अविचलित भावसँ स्नान कऽ अपन केश थकरि रहल छलीह। ई देख साउस लोकनि अपनामे कनखी मटकी चलाबय लगली। आशय ई जे हमरा लोकनि तऽ फाटि रहल छी आ हिनका इएह सीटक बेर छनि। परञ्च कनियाँक स्वभाव सभकेँ जानल छलनि से किनको जोरसँ बजबाक साहस नहि भेलनि। ता दलान पर पाहुन के झक लागि गेलनि। परन्तु दैवी लीला बचनू कोमरो से खेलाइत धुपाइत ओहिठाम पहुँच गेलाह। हुनका न हरलनि न फुरेलनि। पाहुनक पैर धऽ कऽ उठाबय लगलथिन, कियो पाहुन, सुतले रहब, खाय लेल नहि चलब? चौधरीजी धड़फड़ा कऽ आँखि मिरैत उठलथिन, पुछलथिन, की भऽ गेलै? बेस चलू। चौधरीजी के पैर खराम खोजय लगलथिन, परन्तु से नहि छलनि। एखन घरबैया रहितै तऽ एहन त्रुटि नहि होइत। ई सोचैत चौधरीजी खालिए पैर बचनूक संग विदा भऽ गेलाह। ओम्हर आङन मे ककरो खबरि नहि जे बचनू पाहुन के बिझो करेने अबै छथि। फलस्वरूप तमाशा लागि गेल। ओसारा पर नवहत्था वाली पलथा लगौने आ सजमनिक चक्का कटैत छली। एकाएक देखैत छै जे बीच आङन मे पाहुन ठाढ़ भेल छथि। ई देखते ओ पड़ैली। भारी भरकम शरीर तलमलाइत दौड़ली से बिसहत्था वाली सँ टकरा गेली। दुनू गोटाक नाक थौआ भऽ गेलनि। बिसहत्था वाली ठाढ़ भऽ कऽ अदौरी भाटाक झोर लारैत छली। ओहो करोछ फेक आँचर सम्हारैत कोनिया घर मे जा नुकेली। भट्ट सिम्मरि वाली घाटि फेने छली। ओहो घटियाहे हाथे मरौतकारि दुरखा दिस पड़ैली। पंडिताइन आङन मे पीढ़ी पर बैसि नहाइ छली। एक लोटा पानि देह पर नेने रहथि आ दोसर लोटा ढारैत रहथि तावत ई काण्ड उपस्थित भऽ गेल। ओ जहिना भीजल तीतल रहथि तहिना लत्ते-पत्ते पछुआड़ दिस पड़ैली। एक क्षण मे तेहन भगदड़ मचि गेल जेना कोनो बाघ आबि गेल होय। चौधरीजी बीच आङन मे किंकर्तव्यविमूढ़ ठाढ़ रहलाह। पाछाँ फिर कऽ बचनूक दिस तकलनि, परन्तु एहि बिहाड़ि मे बचनू कखन लंक लऽ कऽ पड़यलाह तकर पता नहि। चौधरी जी शैलाधिराज तन्या न ययौ न तस्थौ जकाँ गहरित भेल ठाढ़ छलाह। ओ प्रायशः फिर कऽ दलान पर चलि जैतथि, परंच एही कालमे एक अद्भुत घटना भऽ गेल। आङनसँ आओर-आओर स्त्रीगण तऽ पड़ा गेली, परन्तु करणपुर वाली कनियाँ दही चूड़ा चीनी जलपान करै छली से करिते रहली। पछुआरसँ साउस थपड़ी पारि इशारा देमय लगलथिन। कनियाँ घरसँ दुनू दियादिनी चुटकी बजाबय लगलथिन। दुरखाटसँ भटसिमरिवाली गरजाइत कऽ कहलथिन, यै अहाँके परा नहि होइत अछि? पाहुन देखै छथि केहन गब्बर छी। परन्तु करणपुर वाली किनको दिस कर्णपात नहि कयलनि। ओ निर्विकार भावसँ पाहुनके सम्बोधित कऽ बजौली, चौधरी जी, ओना थकमकायल ठाढ़ किएक छी? आउ। चौधरी जी स्तम्भित रहि गेलाह। मैथिलक आङनमे 18 बरखक नवयौवना पुतोहुमे एतबा साहस भऽ सकै छै, ई कहियो कल्पनामे नहि आयल छलनि। आइ जीवनमे प्रथम बेर ई दृश्य देखि विस्मय विमुग्ध भऽ गेलाह। युवती अपन जलखै समाप्त करैत कहलथिन, अहाँके बचनू किछु पहिने बजा अनलक। बेस, कोनो हर्ज नहि, अहाँ ताबत बैसू, हम 5 मिनटमे सभटा ठीक कऽ दै छी। ई कहि युवती हुनका एक छोट चौकी पर बैसाय हाथ मुँह धोबक हेतु एक लोटा जल देलनि आ आसन लगा कऽ थारीमे भात साँठय लगली। चौधरी जी लाजे कठुआ कऽ धर नीचा कऽ लेलनि। एहन अभूतपूर्व दृश्य देख स्त्रीगण दाँत पर जीभ काटय लगली। पंडिताइन तामसे भूत भऽ गेली। ओ बारंबार पछुआड़मे खसकय लगली। अभिप्राय जे हे यौ पहुना, कनियाँ तऽ सहजे बताइए अछि, परन्तु अहाँ तऽ सज्ञान छी। आबो जा कऽ कने काल बाहर बैसू गऽ। एम्हर सभ ठीक भऽ जायत तखन आयब। ई बतही कोना परसत, की देत, की नहि देत, तकर कोन ठेकान? परन्तु पंडिताइन खखसिते रहि गेली। एम्हर करणपुर वाली बेस सुभ्यस्त भऽ चौधरीजीक संग गप्प करैत हुनका भोजन करबय लगलथिन। पछुआरमे पंडिताइन छाती पीट बाजय लगली, बाप रे बाप, ई कलयुगही जग जीत लेलक। एहि घरक आइ नाक काटि लेलक। हमरा लोकनि एना करितहुँ तऽ साउस जिबिते माटि तर गाड़ि दितथि। कोनिया घरमे दू दियादिनी फुसफुसाय लगली, कुल बोरना नाश कऽ देलक। हमरा सब भरि थारी भात जाति कऽ परसितियै से ई छुच्छी पाव भरि चाउरक भात देलकै। बाप रे बाप, पाहुन मनमे की कहैत हेतै? देखथुन हे दीदी, तरकारी जे चीख कऽ दै छै हथकट्टीके जी नहि सकै छै। हे देखथुन, सभटा तरकारी एके तस्तरीमे परसि देलकै। हमरा लोकनि 7टा बाटी लगबितियै। दुर्खा सब भटसिमैर वाली कनफुसकी क स्वर में बाजे लगी, हे भगवान, नैवेद्य उत्सर्गक हेतु पात कहाँ पड़लै? घृत फराक बाटी में परसल जैतनि। ताबत करणपुर वाली घी कड़कड़ा कऽ दालि भात पर धऽ देलथिन। ओम्हर पछुआर में पंडिताइन पुतोह के गारि देबऽ लगलथिन, जोगे धोछी, केशो झाँपि लेबे से नहि होइ छौ, माथ उघारने बैसल छें। आब कनेक पाहुन के जाय दही तहन ने तोहर दशा करै छियौ। करणपुर वाली 15 मिनट में पाहुन के खुआ पिया कऽ विदा कऽ देलथिन। पाहुनक बाहर होइते चारू साउस पुतोह पर छुटलनि। परन्तु करणपुर वाली कोनो बात में अपन गलती मानऽ लेल तैयार नहि भेलथिन। तखन पंडिताइन खिसिया कऽ पीढ़ी सँ अपन कपार फोड़ि लेलनि। दियादिनी सब हरदि चून लगाबऽ लगलथिन। बचनू कतऽ पतनुकान लेलक तकर ठेकान नहि। कनियाँ कालेजक पतासँ अपना स्वामीकेँ चिट्ठी लिखय लगली। केओ अंजल ग्रहण नहि केलक। पंडितजी संध्याकाल गाम अयलाह तऽ पाहुन जलाशय दिस गेल छलाह। पंडितजी आङन आबि देखैत छथि चारू कात सुन्न। पंडिताइनकेँ सोर कऽ पुछलथिन, यै की बात छै? ई कपार पर टोपर किएक लगौने छी? पंडिताइनकेँ पहिने तऽ कंठे नहि फुटलनि। पश्चात आँचरसँ नोर पोछैत बजली, कर्मक बात। आइ एहि घरक मर्यादा नष्ट हेबाक छलै से नष्ट भऽ गेलैक। पंडितजी सशंकित चित्तसँ बजलाह, से की? ततः पर पंडिताइन कनैत-कनैत सभटा कथा आद्योपान्त कहि सुनौलथिन। पंडितजी किछु काल धरि गुम रहि गेलाह। तदनन्तर दीर्घ श्वास छोड़ैत बजलाह, अनका बत हे हँसी, अपना बत हे कानी। एहि बतहीकेँ नैहर पठा देबक चाही, नहि तऽ समाजमे रहब कठिन भऽ जायत। कंटिरबोके दोसर विवाह करौनाइ आवश्यक भऽ गेल। ताबत पाहुन पोखरि दिस आबि गेल छलाह। पंडितजी संकुचित होइत हुनका लग जा कहलथिन, चौधरी जी, हमरा परोक्षमे तऽ आइ अपनेके बड्ड कष्ट भेल। चौधरी जी बजलाह, नहि, कष्ट किएक हैत? पंडीजी किछु अप्रतिभ होइत कहलथिन, हमरा घरमे एकटा कनियाँ छै से किछु झनकाय जकाँ छथि। ओहि बताहिसँ यदि किछु अनट-बिलट भेल हो तऽ से प्रकाश नहि कयल जाय। चौधरीजी नाकक पूरामे नोस लैत गम्भीर भावसँ बजला, हमरा तऽ एहि घरमे सभसँ बेसी सम्मत वएह बुझि पड़ैत छथि। बुझि पड़ल जेना हमर अपने कन्या होथि। इएह चाही। आइ हमरो आँखि फूजि गेल। यदि प्रत्येक घरमे एहने तेजस्विनी बेटी पुतोहु बहराथि तऽ फेर मिथिलाकेँ शिथिला के कहि सकैत अछि? पंडीजी मुँह बौने अवाक रहि गेलाह। धन्यवाद। तऽ ई कहानी छल मर्यादाके भंग। अहाँ सबके केहन लागल से जरूर अपन कमेंटमे बतायब आओर वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। बहुत बहुत धन्यवाद।